हमर बाबू के जहिया शादी केलकै तहिया कथी रही आँखि में भेल से नहीं जाए नहीं बढ़िया से देखल के नहीं सुनल के बस हमर बियाह करवा देला जिंदगी बर्बाद कर देला मर्दबा से बियाह क के हमर जिंदगी हमर बर्बाद कर देला आइयो भाई त कहै छियै हम रहबे नहीं करबै ई घर में रहबे नहीं करबै सब दिन के बेइज्जती के दाइ। सहतै दाइ गे के किया कानै छै नहि काना नहि काना उठ तऽ दाइ उठ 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 तू केना नहि हमरा हल्दली में फोन केले हम तऽ घबरा गेलहुँ आँय, की भऽ गेलै हमरा बेटी के नहि भऽ गेल से नहि जाय जियल मुश्किल भऽ गेला जियल मुश्किल भऽ गेला उ तोर ले हमर माँ जो अपन नाटक छोड़बे नहीं करे उस पहले के धंधा करते हो की कहली मतलब पहिलुका धंधा ई करते हो हाँ कतबो मना करे छी कतबो हुनका समझावे छी हमर बात समझे ले तैयार नहीं होय छथिन बाप रे बाप ई घिनौनहा दमाद हमरा मिल गेल आँय। 20 बेर ओकरा समझाबै छियै ई नाच ड्रामा वाला ई ढर्रा छोड़ू आ तैयो उ ढर्रा नहि छोड़े हे तैयो उ ढर्रा नहि छोड़े कहै छली देख सुन के दाइ के बियाह करू गे मगी तऽ देखे सुन के ने बात केलियै आँय। तऽ ई की ओहि बोल घड़ी में करे चले तऽ हम कहलियै तऽ कहलकै कि आब बाबूजी छोड़ि देबै बैठो आब ई सब काम नहि कर गेल होय प्रोग्राम में गेल होय अबै हो तऽ कह हम नहीं रहबै ओकरा पकड़ी काम करतै तऽ नहीं हम छै रहै वाली खाली आबै दी आबै दी तकर बाद हम देखाबै लक्ष्मण देव रामा अरे कहाँ बारे स्वामी जी हमार की देख रहल छी हम अरे पूछा तारी सिया हो मैया आ पूछा तारी सिया हो मैया आ गिरता नैया नामा से लो तोरा भाई जा बाबूजी भाई गोर लगै छियनि गोर लगै छियनि भाई कखनी गोर एलियै? कथी लगबै अहाँ हमरा गोर की प्रणाम लगबै करै छी प्रणाम करै छी भाई कखनी अहाँ सब एलखिन? हमरा जमा के बिगाड़ के राखि देलहुँ बिगाड़ के राखि देलहुँ पूरा टोला मोहल्ला के लोग हमरा सबके चार लोहिया के थूक जा, धरैया। सासु माय छथिन। चार लोहिया के थूक जा धरैया जा माय एकर गोर चाल लगै चलन छी। देख के कखनी एलखिन दुनू आदमी फट कखनी एलखिन आइयो अहाँ सब यहाँ ढरा रखने छी से कथी ला रखने छी यौ अहाँ बाबू, सब- सब कथी कहि लए दह। कनि गोसाइ छियै साफ साफ कहि दह हम नहीं छै रहै वाली अगर एहन चाल चल रहल तऽ नहीं छै रहै वाली दाइ हम समझाबै छी दाइ तू चुप ई चली मेहमान, बाज के तीर हाँ, के तार अहाँके हम केने है। 20 बेर समझाबै छी लेकिन गे आँय, समझाबै छलहुँ कि नहि यौ ए, बियाह होइ से पहिलियो समझलहुँ कथी समझाबै छियै अहाँ कथी समझाबै छियै कहलहुँ नहि अहाँके मौगियाहा वाला ढर्रा छोड़ू आँय, मोगियाहा वाला ई धंधा भेलै तऽ भेल नहि आँय, यौ बाबूजी ई धंधा भेलै पहिले हम रामलीला में रहै छलियै तऽ सुपनेखा के रोल लै छलियै रामलीला में आ हम- मंदोदरी के रोल लै छलियै हाँ हम हनुमान जी के रोल लै छलियै चुप हुआ हाँ। बिगाड़ के धऽ देलियै हमर दिमाग के आब जे रामलीला नहि होइए तऽ हम जइया स्टेज प्रोग्राम कहै छै दुनू आदमी मिल कऽ यौ तऽ नचनिया गवैया हमरा नहि चाही दमान हमरा नहि चाही हाँ दमान बुझियौ बुझियौ ये जे यहाँ साड़ी पहन के लहंगा पहन के नाइटी पहन के- नाइटी पहन के अहाँ जे गाँवे गाँवे नाच यौ, करै बुझू छियै कहलकै हन जे काम कोनो खराब नहि होइ है हाँ केना नहि एकटा खराब खाली होइ चोरी नहि करे के चाही छिनरपन नहि करे के चाही हाँ डाका लेकिन निकालैके मेहनत चाही। कऽ के जे कमा के खाओ उएह बढ़िया चीज भेलै है। ई हमर धंधा पानी ए, है बुढ़बा, तब केना के ई छोड़ि सुधरे दियै? वाला नहीं हो ई सुधरे वाला नहीं हो तोर ताहि दमाद दुआरे हम नहीं रहबै एकरा बच्चा ला अपना घर दाइ समझाबै छी ये तू कथी दाइ के समझा। समझाबै छ तू कथी दाइ के समझा दाइ के तू समझा शांत रह तू शांत रह नमान। तू शांत रह बैठ हाँ देख बाबूजी बैठ बैठ हम कहै नहि छी से खराब धंधा यऽ अरे दूगो रुपैआ कमाई के लिए दोसरो अहाँ बिजनेस जे खोलि लेबै तऽ ओहोमे दूगो रुपैआ कमा सकै छी। बाबूजी हाँ। मजदूरी जे करे ला जाइ छियै तऽ आठ आठ घंटा जे पोता ठिकेदरवा सब पेरै है का आ 400 रुपया साँझ के दै है ढोरी ढीला भऽ जाइ है यहाँ के पसेना जे यहाँ तक बहि के जे यहाँ तक चलि अबै हाँ तऽ ओ भेलै मर्द वाला काम आ एखनी 2 घंटा नाच के एलियै पाइ देखा तेरे बौआ पाइ देखा तऽ देखियौ अरे केतना यहाँ दू नाच घंटा स्टेज पर नाच के मोगिया एलियै। के मोगिया है कहेबै देखियौ पैसा के गड्डी आँय एकरा कहै कमाइ ई देखियौ, कमाइ भेलै बाबू अनगिनत कमा लेबै यहाँ लेकिन हमरा बड हिमताई होइया बड लज्जा लागैया लोक सब का होई है आय इधर आ फिर से आके समझाबै छी बैठ अरे की समझाब अहाँ बैठ बैठ कुर्सी की समझाब बैठ बैठ अपन पल होसी देता की देखियौ। समझेता रे यहाँ के जे है हम मोगियाहा वाला काज करै छियै, मोगियाहा वाला चालि ढाल करै छियै, मोगियाहा वाला कार्यक्रम करै छियै, तऽ यहाँके एहि चीजके देख कऽ आ सुनि कऽ जे यहाँके लज्जा होइए एकदम राइट आ हिमताइ होइए। हाँ सही बात। लेकिन अहूँके सोचैके चाही कि जे यार इंसान के जे शुरुए से ओहि चीजके लक्षण छै, ऐं मोगियाहा चालि ढालि के, ऐं कलाकारी लाइन के, ऐं नाच गान वाला काज कऽ रहल छी, स्टेज पर प्रोग्राम कऽ रहल छी, तऽ जकरा जाहि चीजके नॉलेज रहतै वएह ओ आदमी ओकरे कमाइ ने खेतै। आँय अपन अपन हुनर के कमाइ हम खा रहली। अरे से तऽ बुझली। आ आब जे कहबै यहाँ जे कोदारी में कोदारि लोग खेत में जाकर जे पारू ग हर जोतू ग, तऽ हमरा बूते होतै? अहीं कहियौ। यौ पाहुन, से तऽ सही बात। सुनू ना, ई टू पीस पहन के, ई लहंगा पहन के, ई नाइटी पहन के लोग सब कते हमरा सबके हिंताई करैया, कते दूसैया हमरा सबके, से कहू ना। देखियौ फट चल चल तो बस हम गप सुनि रहल छी ना, गप कऽ रहल छी, बात करैया। यहाँ तऽ हमर पहिनावा ओनहावा पर जे श्रृंगार कऽ के सब लोग बुझे कि नचनिया है ढोरिया कुमारी। आय अहाँ के कहै के की मतलब? पहचान भेलै ई, एकटा प्रोग्राम वाली के पहचान भेलै, तें दुआरे मेकअप टेकअप आ सलवार समीज पहिरने रहै छी। अच्छा नमान, ई सब खैर बात हम सुनलो, लेकिन अहाँ के कहै के मतलब की है? अहाँ ई सब धंधा नहीं छोड़बै? बाबूजी, नहीं बाबू, देखियौ हम बाबूजी, मजबूर देखियौ, छी का। केना छोड़ दिए? अरे हमरा सबके तऽ इएह अथी हुनर छै, एहिके बाद कोई हुनर नहीं है ना हमरा सबके। हाँ। हाँ? आ हर इलाका में लोग जाने कि ढोरिया कुमारी प्रोग्राम करती है, स्टेज शो करती है। आय आइ जे रोड पर जाके खड़ा भऽ जेबै आ कहबै जे हमको जे कोई मजदूरी में रख लीजिए, तऽ लोग हंसबे न करतै। कहते देख, कहते कि देखियो प्रोग्राम करे वाला अभी ईंटा उठाबे एलै। हाँ, बालू ताहि दुआरे उठाबे एलै। बाबूजी जे हमरा हुनर है हमरा उएह के कमाई खा दिया, हमरा जबरदस्ती अपने जे है परेशान नहीं करू। केगो डाका तऽ नहि ने गाड़ै छै बाबूजी ठीक छै, हमसब। खाइ- ककरो से हम कम कमाई छियै यो, देखियौ पैसा कम अच्छा, कमाई छियै हम। खैर अहूँ के कहलाम सहिए ये। अहाँ के बेटी के खाली खाए से मतलब है, घर के राज काट सम्हारे के मतलब है, बुझली कि नहीं? अच्छा, आब की करै छियै की नहीं करै छियै ओकरा हिसाब से मतलब नहीं रखे के चाही। हाँ। ठीक छै नमहर। अहाँ के बेटी के कोई कष्ट नहीं पर दैया। हम नहीं रहब बाबू, अगर ई चाल शीशा नहीं छोड़तै तऽ हम नहीं रहे वाली छियै। बुझियौ बुझियौ। एने कथी तू हमरा कहबह आब, कथी कहबह? देख दाइ, जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि जा। गे लेमहान जे ई काम कर रहलो, हिनका शुरुए से आदत छै, बुझलिही? शुरुए से आदत है नाचे के गावे के, ठीके कहलो ई सब दाइ। के लत लागल है। जकरा एक बेर लत लग जाए है ना, ओकरा किन्नो चाबी छोड़बै के लिए तऽ उ नहीं छूटे कहियो है। नहीं छूटे है। आय हो बाबू। आब जे कभी तू कोदारि हमर घर वाला पारे ला जात खेती में, उ कहियो नहीं जा सके कोन कोदारि पारे। तो तेहा कह ना, ई गांव घर के लोग जे हमरा दूसरे या ठेस या से बड़ निक लगै है। अरे गांव घर के लोग के की जाने गेले एहि आर के बारे में, उ की जाने गेले? आँय? कलाकार की होइए नहीं होइए उ सब थोड़बे जाने है गांव घर के लोग सब। ठीक है, गांव घर के तो कहै ओने तो उकबा उठबे फलामा के जमा नाचे है साड़ी पहिर के घघरा पहिर के, ओने तो उकबा उठबे। तो ओहि बात पर तू अथी करबे आ निकिन के एक काम कर दिए। गई गई गलत तऽ काज नहीं करे है, आँय? कोनो चोरी तऽ नहीं करे है, छिनरपन तऽ नहीं करे है, डकैती तऽ नहीं करे है ककरो घर में, आँय? तोरा ई सब सब करे है। पूर्ति करे हो ना, दूगो रुपैया कमा है ओहे में बेचारा, खुश अपन रहतौ। मेहनत से कमा है। ओहे में तोरा खुश आइ रह। तरीक मारबो पिटबो केलकौ। कलाकारी कर छै कलाकारी, आ कलाकारी में सरस्वती के वास होइए, से समझा दियौ ना, समझा दियौ। कहू जमा सही बात कहू, कलाकारी में सरस्वती का वास होए का। हर केकरो हुनर नहीं मिल रहा है, गलत काज भाग्य नहीं वाला के भेलै ई मिले सब। हुनर। ठीक छै, अगर तू और कहै छ तऽ रहै छै इएह घर में, जेनाहिते के कहबै तेनाहिते के रहबौ, बेटी नहि छै तोहर, जेहने कहबह तेहने हम रहबौ, कुछो नहि कहबौ ला। हाँ, दाइ मान गेलै दाइ। एनाहिते रहिहा। ठीक है, ठीक है, ठीक। जाइ छियै तऽ की भेलै लेमान। लेकिन एगो और बात अहाँके हम कहै लए जाइ कोन छी। बात? कथी ना, कोन बात? देखियौ, जखन जखन अहाँके प्रोग्राम रहत, जाहि गाँवके प्रोग्राम रहत उएह गाँवमे जाके ई गेटअप सब पेरहब आ उएह गाँवमे लिपस्टिक सब करब, घर आंगनमे कऽ के नहि रहब, चौक चौराहा नहि ई सब पहिर के जायब। अच्छा ठीक है, ई बात जे हमरा है, हिमताई मानलियै। होइया ओना। ठीक है, ठीक है बाबूजी, ठीक है, ठीक छै तऽ चलू। ठीक हम है, चलै जहाँ छी। प्रोग्राम होतै ततै पेरबै ओढ़बै। हाँ हाँ। ओहिके बाद जे तऽ सिविले ड्रेस में रहबै, है हाँ, ना? चलै छी, ठीक। चलै छी नेमा। ठीक है, जाओ। दाइ ओरिया के रहिया, आब नहि हर हर खट खट करिह। जा ना, आब हम कुछो नहि कहब, जे नीक निक जकाँ लगै मन से रहिए, करऽ दह। जनते पाहुन कहथुन ओहे बात पर रहिए। जा हाँ। चल जा। चलू ये, चलू। जा। चलै छी नेमान। ठीक है, नेमान, जाओ। जाइ छी। चल। जाओ। है यहाँ की मुंह तकै छी, जाउ ना आराम करू गा ना। ई लिया बैग, बैग सुनू ना, लिया। अब हमरो जाय पैसा दिअ। राखू। हमरो जाय दे दिअ ना हमरा पैसा। जा, तोर पाई देबे नहीं करियौ रे। नहीं। हाले हाले 1000 रुपया ले। 500 रुपया और बढ़ा दियौ ने। हाँ ले रख, खुश रह। चल ठीक है भौजी, जा। झगड़ा झाँटी नहीं करब, जाइ ओरिया छी। के राखू, जा। जाइ छी भैया कुमारी। जा। जा। जाइ छियै। चल फेर प्रोग्राम होतै तब कहबौ। हाँ हाँ ठीक है ठीक है। ठीक, चल। बुझियौ संस्कार बाबू, अपने सब बुझियौ आँय केना पिन पिना कऽ हमर बहू जे फोन कऽ देलकै, लहराया बाबूके बजा लेलकै। आइयो हम कोनो गलत काज करै छियै यौ? कलाकारी कऽ रहल कलाकारी, आ कलाकारीमे सरस्वतीके वास होइ है। ई सब आदमीके कलाकारी नहि आदमीके जे मिलै है, जकरा पर सरस्वती सही सहाय रहै छथुन ओकरे बुझियौ जे कलाकारी चीज अबै छै। ऐँ कोनो गलत हम कऽ रहलियै हन? चोरी छिनरपन नहि करैके चाही, लेकिन सभटा काज करू, मेहनत कऽ कऽ कमाउ, खाउ आ राज भोगू। ऐँ कोनो बेजा काज केलियै कहियो तो अहीं सब?